जे बैस गेली दीदी मेकअप घसला। हाँ, बैठ कनिया। आइए, इन नया लिपस्टिक ले लिया। हाँ, उ नहीं, ई पुरनका छियै। ए, लेकिन दुनू देखो बड़ी नीक है। पुरनका छै, ई नया छै। केना लागल? फेकुआ, ई कत रहै है ठोर दम की जाने गेले। फेकुआ, ए ये मरिया त कनी हां। कथी खाइ छी? ई कथी खाइ छी भौजी? कने छलिए? कनि जाइ छी ताश खेलला। काम धंधा कर बिसरे है, खाली ताश खेले छी ध्यान से लेखा। जाओ हमरा घर में होते अरे कुर्सी पर मेकअप बना बैठ आए ना लेने होता। हेलो, जहिया बैठे छी तहिया दुनूटा बैठे छी मेकअपे। ए तोरा कथी होइ छौ? हां, आ हमी दुनू दियादनी एते मेल है, बात बाकी सब के झगड़े है। हाँ, ई बात तो सही बोलली कनिया। हे, हमर भैया ना हमरा भौजी के एते एते मेकअप के सामान ला दे है। अरे। हमरो तो और हो। आ हे, ई पर्स हमर भौजी पठा देलकै, कहलकै ये ना ना एही में मेकअप के सामान सब रखे के नहीं। देखो ना दीदी। बड़ नीक छौ कनिया। अरे। हम भौजी के रंजन भौजी छै, देखी छै, केना सेट छै। हे हाँ। अहाँ करता हूँ के लागे हम कह दे बना दिया। हाँ, बड़ नीक छौ, हमरो लागी कहिया ना बनावे। ठीक है। ले। आ तू कथी देखै छी? हमहूँ जे मौगी छोरी मौगी रहती तऽ हमहूँ खो चलो देखै छी, हम सब मेकअप करता हूँ तक बैठ रही हब। एक बेर दिला शरम नहीं होया जे मौगी मेहर लके ना के बैठू। हाँ, केना केना बाजै छलो? भौजिया। हाँ, कहू ना। एगो बात कहू? कथी बात कहू? ई कहिया ले लिया? तू नहीं देखने छली से? नहीं देख लिया। ई तऽ पहिने ने लेने छली। ई पुरनका छै, ओ लबका। ये ई तो देखले छली, एकर आब कलरो चलि गेल। ई नीक है, हमहूँ कहबै ई जे ला केना दे। लागल देख ना। गली आई ये ई बड़ नीक है। झुनके हमहूँ कहबी एकटा लाल के की केकरा कहबी लाबि देबे के? जा चलि एली खेत से। हाँ, चलि एली खेत से। ए हे, नहीं कोनो बात। हमरा या भैया के काम करत करत फुर्सत नहीं है, आ तोरा दुनू कोई के चिपस्टिक लगबैत लगबैत फुर्सत ना हो। केना बजै छी ये, जखन तखन मूडे ऑफ रहै अहाँके। ए तो ये हम तू कौन काम कर दे हमर मूड फ्रेश रहत गे? अब मेकअप करे में डिस्टर्ब नहीं करू। आइए भौजी, कथी हो एना के के मुंह के कर छी, एकरा दिया के शर्म विचार न लगी? कथी के शरम? कथी के शरम अबैया भैया? बुझ भैया, बाप रे, घर के घिना दे। मेकअप करत करत बुझा जी मेकअप पे जे ऐसे मेकअप कर दे तू भी मेकअप। ए बुरा नहीं बोलू औरो कहै हे, छी। एगो बात कहू दीदी? ठीक है कहा। ओइ दिन जब 1300 रुपया रही देने से लाता। अरे बा। हे। हंसी कत ये रुपया मांगे छी हम, एहि में रुपया। नहीं, ओइ 1300 में ई तीनू चीज भेलैया। 1300 में? रे बा। छौ। बड़ महग दीदी। वो 1300 रुपया के भी तू फेर सामान ले लिया? हाँ, घट गेल छली ना। एकटा में छली खाली ना, आ एगो छली छाड़े। पूरे कोदारी मुंह में हम घुसा देबो हम, बुझला की ना? बहलो अनमो की नहीं तर ये केना के के पैसा अभी ही सब बातिए ना है, इनका फैशन कर कर फुर्सत ना है। ओने देख देख जाइत रहबा अहाँ। देख जी, एक के कोदारी में काट देबो हम। देखै छी दीदी के ना करे कि बता खाली में मारी मारी गए। छोड़ दे ना। ये कहा बंदे सुन ले जी, राम मिलाए जोड़ी एक अंधा एक कोड़ी उ हौ कहल तेहने ना आवे। एगो जे दियादनी रख त बहिन के रख, दियादनी बहिन जका मानी। आ ई दे त मेकअप कर कनिया त ई ले कनिया। आ फेकुआ कहाँ गेले? ओने नहीं कहियो दीदी। फेकुआ दे, फेकुआ। हाँ। देखा त रे। आहा। रे सुन रे, तू बता दे गया। कभी ताश खेलब भैया? नहीं नहीं नहीं, नहीं खेलेगा, नहीं खेलली। अरे तू सब हमारा घर में रह देबे कि हम फंसी लेके मर जाओ? तो भैया, हम कहाँ तोरा ठोठ मोखै छियौ से? हम तऽ कुछो कहै छियै। घर में उ फैशन करे में उ दुनू भीड़, आ भैया हम काम करी करी परेशान छै, तू ताश खेल के लिए परेशान रह। की करे बा लागल मन में? हमरा कुछो नहीं, एको के भौजियो के बड़ी खान से भिड़ल हो। कहलिए जाइ छी घरे जलखै खा के इनका आराम करब, कथी जल आ भैयो आले यार। हाँ हाँ हाँ, भैया के भैया नहीं आबे। कखन कखन तक बैठले छी, खेलिए ना दूर, कथी खइयो हम? देखै छो, पॉलिश लगै छै, पॉलिश। हमहूँ जे मौगी रहते भैया, हमहूँ लिपस्टिक फैसते रह। ससुरा हम पूरे हम खोदा देबो। केना केना करी सब मेकअप करे टाइम में एक हाथ से करको। आ फरियाबा। करी। अगर मेकअप करे के टाइम है? तो कथी करे के टाइम है? किलो नाक वाली के मुझे नाक छोड़ दी। देतियै एकर हम कथी करे के टाइम में कितना गुड़ पेटी देखै छी भागो जे पैसा से तैयो चलि आबी उड़ के भागो के ताबो देखबी तो आय देखबी तो हट बाजो रे मेकअप कर कर एक काम कर कर रहती है ठुल के जा काम करना है मेकअप करना है कोनो काम नहीं है मेकअप करने काम है एकर देखो ना काम है एकर तऽ मेकअप करना काम हट चुप रह। देखी कोना कोना देखी देखी ठीक है तो करे कथी ठीके कहैए कर दे भौजी ज्यादा नहीं बोलू ये ते करना दोसर घर जाकर हमारे घर में नहीं नाटक चल रहा है सबके वे खेत में इनसे कमाई कमाई और तक पसीना का बाटा निकले आई रहे घर दे खाली घर दे हाँ हाँ भैया फंसे वाला सब जितने अरे फंसे तू सुनता तू हमारा और बहलोल भा जाई अरे तेरा मन में कथी हो रे नहीं भैया कहाँ कुछ है आय तू तेरा जे घर में अब छोट छे आ तू हाथ ना डाल दे तोरा मन में कथी रे तू तो महा बहलोल छे रे महा बहलोल छे देखो रे जेबी में ताश रख रहे ई ताश रख के नहीं रख कथी हो कथी है ए उठली ए उठली ए हे भगवान गए गए आग लगी छे गए बड़ नीक लागै छै कनिया हो आब हम नहीं रहब तू ला ला तू ही रह बड़ नीक लागे कनिया बड़ नीक लागे कनिया नीक लागै छै तऽ चना नीक छुरी लागै छै। चबी भौजी कथी कहै चढ़ल रहै छै चढ़ल रहै छै भूत रहे चढ़ल कथी रहे चढ़ल कुत्रा कथी छै लोक सब कसतो ओकर कनिया कना नीक हाँ। छै असल छै कना नीक लागै छै हे हे ओकर कहे बड़ नीक कनिया है ठीके कहै करै भौजी छियै। कहते है जनकपुर वाला के कन्या बड़ी नीक है हाँ से कहतो के बड़ा मानतो तो भैया हमरा नहीं चाहिए वहन नाम हम नाम कहल होई ठीके जो जो हम कर रहलू हम कर एगो भैया हे हमरा बियाह कर दे तऽ हमरो एहन फैशन करे वाली कर दे बुझली भैया गा हां तोरा जींस वाली किन देबो हो तो मोटरसाइकिल से घूमतो से किन देबो क देबो तऽ झड़ बढ़िया झड़ धान बढ़िया एकरा देखल धान बढ़िया यही कहाँ से छोटियो कन्या के सिखेते नहीं काम कर ई काम कर ई रहे अपनो बैठल ओकरो रहे बैठल ने कथी काम करबे ले कहता कथी काम कर कर पता कोनो काम नहीं नहीं कथी काम कर देबो से अच्छा पैसा खेल के सकै छलिए कारी नहीं हेबे रौद में फेशियल करेने छियै फेस के हाँ फेशियल हो गई हाँ हम नहीं होइते कारी आ तू फेशियल नहीं करेने छियै ने रौद में हमरा जाय ला नहीं कहने छलियै के पार्लर वाली पारे पारे वाली तै जकर बड़की छुलाई तकर छोटकी हरिये में खाइ त कोन जुलुम भऽ गेलै तोरे देख देख के ओहो एना कर लगलै भैया को एकटा कर ने कथी हेले तऽ चुपचाप जे है ने घर के सब काम धंधा करू आ कनियो के कहियो बुझलियै हम नहीं करबो तऽ के करतै आ तू सब कथी छियै फेकुआ छियै तू छियै आ तोर भाई आ छियै ए तऽ खेत में काम हम करे चूल्ही कोल्हा सब नीप दिए हम ही तऽ हमर अनंग फिगर बिगड़ते नहीं काम करबे तऽ बिगड़ जेतै तऽ रह तू ही बिगड़ जाओ तोरा खाना नीक बात आदमी कहल तऽ बाप रे भौजी फैशन है भैया सब ओहिना करैत रहतो तोरा हाँ तऽ देखे नहीं सकै छै हाँ लगा ने भौजी लगा ने हाँ लगेबे लगा ने फैस फैस के लगा ने ई देख न ई किनने छियै कनक छै बहुत बहुत बढ़िया छौ लगा तू लगा बाबू ए, लगो भैया लगो भैया कथी लगाबै छी? चुप हो चुप कथी लगाबै देखी ना सात पत्र आगे देखी त कथी भेल से भौजी ना बढ़ के कही भौजी के बड़ बढ़िया ई हम लगाबो तो बड़ाई देखले जाए यहाँ के साथ होता देखबी तो बड़ाई देखले जाए हमरा के बड़ाई करी त अपने तो तस्का के पेंसिल दुआरे अब लगा उधर बजे ले तू ही रख घर में रो सब एक टांग पर नचे न चोर लगै छौ अपना का हम बाप रे भौजी आइ तऽ कते बढ़िया लगै छै बाप रे ताकि स्वर्ग के परी सब जगह बुझाइ जाय तहाँ के कथी बुझाइ छी नारके के चुड़ै हाँ ओ भौजी जेठियो भौजी आहो देखियो दिया आदमी छी ताहि दुआरे भौजी के हमरा बीच में आबै छी तू भौजी भौजी कर केना बजै छियै बड़ाई तऽ करै है हाँ भैया गदा केतना नहीं लड़ाई है यहाँ पर फैशन करू बाप रे बाप तऽ काजी तऽ तोरा काम कथी छौ जोन तू भी काम करी दिहा ना तऽ हमरा सन के सुनावे आबै छै ठकुआ देखिन कते कते बढ़िया लगो है को हाँ रो बढ़िया लगता रे मेकअप कथी तो बढ़िया नहीं लगता है आ भैया सब काम करो हो आ घर में मोगी सब देखी छी केना करे हो खाली मेकअप करो हो लिपस्टिक लगबे हो अहाँ के पैसा से करै छियै से कहू तऽ नहीं हमर घर वाला काम नहि करतै तऽ खैती कथी इहो काम करबे तऽ नहि हेतै तोहर कतना छाती फाटै छौ हाँ हाँ अहाँ के घर वाले वो करी के ताहि दुआरे आँय? हमर नहि करे ने छन तऽ हाँ, तो तोहर घरवाली नहीं कहो तो कथी दोसरो के घरवाली मेकअप नहीं करता अइया के होइ छै हमरा वाला के मेकअप के दोसर वाली हाँ। बोल के हाँ। के छी, तू के छी, तू के छी? हमरा के दियो छै के छै घर के के छै हम तऽ नहि कीन के आनि दै छौ। तऽ कथी लए बाजै छी? भैया के पसीना कते आबै छै यहाँ देखियौ तऽ पुरान पसीना आबै। क्या का पोछ ना दे कोर फुट्टा मसाला पोछ ना दे चुड़लबा हैं सब तेरे के सब हमरा सब के मेकअप के पाछ लागत छै। तोरा सब के कथी करे जाओ छोड़ छोड़ के खाइ छी कोर फुट्टा। और बढ़िया भाग ने जो जो तू अपन खतो ना जो तू अपन खा। बढ़िया तू बढ़िया बा। देख बे जुआ हमरा घर से निकाल दे तो बाकी बाकी अरे बा निकाल बहनी मान। हाँ, नहीं नहीं निकाल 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 के मार मार खा खा फुट्टा छै हमरा के ले मार खो मार कने और बढ़िया छै। ले नहीं चोट कर नहीं मार ले नहीं हां चोट ठीक है ले। मान दे हां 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 हां। ई सब के जे जे त ना के भगावे पड़ते बा बड़ दीदी भगा देले कोर फुट्टा के कनी देर और देर रुकते ना हाँ। ई बाढ़नी टूट जीते ओकरा देह पर मरते मरते। हे हमहू तोरे के पार्टनर हो। मसलवा तोरो तो भाई अभी तक भैया भैया कर लगी हां हे भाई हमरो कनी कन्या खोइथे फैशन करे बानी। चिंता नहीं करो ना अगर नहीं होती फैशन वाली ना तो अपना घर में तो हम दोनों चार मिलकर फैशन वाले बना देवे। हां ठीक कर। कहलिए दीदी कथी कनी मनी पाइ ठेक के चलू ना पार्लर चलै छी केस देखियो ना कते से हमरो केस अथी करे पड़ते बनावे पड़ते चल ना त। तो अति मंडला से तो पैसा देती तब ना। हमर लग त छै कनिया पैसा। हवा है ना। हां वह हम मेकअप करके चल ना। तो चलू ना। कथी कथी लेबे चल ना। ये देखो सुनो हां खाना चावल है अहाँ अपन उतार देबै आ भात के पसा दे बुझली कि ने ओते काम का भैया से त खाना के दऽ देबै बुझली कि ने। हां कनी हमरो एकटा लिपस्टिक लगते है। कोन बात बुझ दीदी निकालू पैसा लू हम चल छाना लाबू दीदी। अहाँ मोह करै छो फेसो बिगड़ चल चल अपना। बाप रे बाप चल जल्दी चल जल्दी पार्लर में अपन बहुत चल।